टी डब्ल्यू आर के द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छी। मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानो में सुदृढ़ भऽ जाउ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बितबियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परिवारके अहाँके जीवनके ज्योति मिलैक, जाहिसँ आनन्दित रहू। आशाक इजोतमे एक बेर आर हम अहाँक अभिनंदन कऽ रहल छी, अहाँक स्वागत कऽ रहल छी। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, प्रभुके चरणमे आबि कऽ जहन हमरा लोकनि हुनका धन्यवाद दैत छियनि तऽ प्रभुक ई बात बड्ड नीक लागैत छनि। तहन आउ आजुक दिन हमरा सब पवित्र शास्त्रक अध्ययन आरम्भ कऽ रहल छी। किताबक तऽ नाम यादे होइत, गिनतीक पोथी तकर 12 आ 13 अध्याय। पवित्र शास्त्र बाइबिल मूसाक गृहस्थीक जिंदगीक विषयमे बड कम जानकारी दैत अछि, मुदा हुनक गृह जिंदगी अर्थात हुनक गृहस्थीक जिंदगीक विषयमे हमरा सब कतऽसँ जानब। एहि बातक हमरा सब बड ज्ञान राखैके कोशिशमे रहैत छी वा एना कहियो कि इच्छुक रहैत छी कि हुनक गृहस्थीक जिंदगी केहन रहनि। हमरा सब बड आनंदित भऽ सकलहुँ हेँ जँ एहि बातक विषयमे किछु जानकारी प्राप्त कऽ सकी। जे किछु बात हुनक गृहस्थीक जिंदगीके विषयमे पवित्र शास्त्रमे बतायल गेल छैक तकरा हम अहाँके लग राखि रहल छी। एहि अध्यायमे बतायल गेल अछि जे ओ पारिवारिक कथा थिक। एहि अध्यायमे हमरा सब पायब जे इसराइली लोक बड्ड ऊपर भऽ जाइत छथि आ हुनक जिंदगी बहुत नीचाँ चलल जाइत छनि, अर्थात इसराइली लोकक पारिवारिक जिंदगी अखन ओतेक नीकसँ सुघड़ नहि भेल छनि। कारण की रहैक कि ओ सब परमेश्वरक नजरी में कहियो खूब ऊपर आ कहियो खूब नीचा भऽ जाइत रहथि। एहि कारणे हुनका सभक जिंदगी में उतार चढ़ाव आबैत रहनि। मूसा जे हुनक अगुआ छलाह, जे हुनका मिस्र सँ निकालि कऽ आब लऽ जा रहल छथि, ओ सब अखन कनानक बाट में छथि, ओतऽ नहि पहुँचल छथि। अर्थात एना सोच जकाँ बुझियौ अखन ओ सब निर्जन प्रदेशक यात्रा में छथि। पहिल पदक देखियौ, मूसा तऽ एकटा कुशी स्त्रीक संग विवाह कऽ नेने रहथि, तैं मिरियम और हारून हुनक ओहि ब्याहता स्त्रीक कारणे हुनक निंदा करैत रहथि। हमरा लोकनि एहिठाम देखैत छी हुनक अपन भाय सेहो हुनक निंदा करैत छनि आ मिरियम सेहो हुनक निंदा करैत एहिठाम देखायल गेल अछि पहिल पदमे। हम एहि बातक ऊपर विचार नहि करब कि हुनका जिंदगीमे एहि तरहक बाट कतऽसँ आबि गेलनि, मुदा हमर भाय बहिन एहि तरहक बात हमरा सभक जिंदगीमे कतौ कतौसँ आबि सकै छै, किएक तऽ हमरा सब एहि संसारमे छी आ एहि संसारमे रहलाके कारणे अपन विवाह शादी धियापुता माय बाबू गाम समाज सब बातक हमरा लोकनि देखैत रहैत छी। तहन एहिके बादो ई सबटा बात हमरा सभक जिंदगीमे होइत अछि। कहियो कहियो पीड़ा सेहो होइत अछि। पारिवारिक जिंदगीमे कहियो कहियो आघात आ प्रतिघात सेहो होइत हमरा लोकनि देखैत छी। एहि तरहक आघात आ प्रतिघात होइत मूसाक जिंदगीमे एहिठाम बतायल गेल छै। हम एहि बातक ऊपर विचार नहि कऽ सकैत छी जे मूसा ओहि स्त्रीके विवाह कयने छलाह, मुदा एहि विषयमे निर्गमनक पोथीमे पढ़ैत छी। हुनक पिता अपन बेटीके लऽ कऽ मूसाके लग अयलाह। मिरियम एहिठाम मूसाके विरोध करबाक हेतु एहि बातक बता रहल छथि। पद 2 के जँ अहाँ पढ़ि कऽ देखबै तऽ ओहिठाम एहि बातक बतायल गेल छै। तहन आउ पद 2 के देखबै। ओ कहलनि कि प्रभु मात्र मूसेटाक संग कथा कयने रहथि, कि ओ हमरा संगे कथा नहि कयने छथि? हुनक एहि बातक प्रभु सुनलथि। एहिठाम 2 पदमे ई बात बतायल गेल छै। एहिठाम हमरा सब देखैत छी जे मिरियम मूसाक अगुवाईक एहिठाम विरोध कऽ रहल छली। ओ ओ कहैत छथि कि ई हम कोना बुझब जे खाली प्रभु मूसेसँ कथा केने छलाह आ हमरासँ कथा नहि केने रहथि। ही हुनक जेठ बहिन कथा करैत छली। जहन ओ मात्र नेन्हा रहथि तहन हम हुनका दिस निहारने छलहुँ हँ, मुदा तहन ओ आजुक दिन कतऽ रहताह एहि बातक ओ कनि बुझतैक। मूसा तऽ पृथ्वीक समस्त मनुखमे सँ बेसी नम्र मनुख छलाह। एहिठाम हमरा लोकनि 3 पदमे मूसाक जिंदगीक विशेषताके देख रहल छी। परमेश्वरक वचन एहिठाम बता रहल अछि कि मूसा तऽ पृथ्वीक समस्त मनुखमे सँ बेसी नम्र मनुख छलाह। ई बात एहिठाम मूसा आर प्रभु यीशुक दैहिक अवतरणक विषयमे बतायल सेहो जा सकैछ। पुरना नियमक कालमे मूसाक एहि पृथ्वी परक सबसँ नम्र मनुखक संज्ञा भेटल छनि। आ यैह बात हमरा सब नवा नियमक विषयमे देखैत छी। तहन ओहिठाम प्रभु यीशु मसीहके सबसँ नम्र मनुखक संज्ञा भेटल छनि। विनम्रता प्रभुके महिमा प्रकट करैत अछि आर प्रभु अहाँ बड नीक सेहो भऽ सकलहुँ हेँ जँ अहाँक जिंदगी विनम्र अछि। तकरा विषयमे एहिठाम बतायल गेल छैक हमर भाई बहिन। प्रभु एकाएक मूसा, हारून और मरियमसँ बाजि रहल छथि, अहाँ तीनों मिलाप वाला तम्बूक लग जाउ। तहन ओ तीनों अयलाह। ई पद 4 के हम अखन पढ़लहुँ हँ। अहाँ एक बेर आर देखी। प्रभु एकाएक मूसा, हारून आर मरियमसँ बाजलथि, अहाँ तीनों मिलाप वाला तम्बूक लग जाउ। तहन ओ तीनों अयलाह। गिनतीक पोथी तकर 12 अध्याय के 4 पद में एहि बातक बतायल गेल छैक। ई एकटा पारिवारिक संदर्भ रहैक जकरा अहाँ देख रहल छी। तहन प्रभु बादलक खम्भा में सँ उतरि कऽ तम्बूक द्वार पर ठाढ़ भऽ कऽ हारून और मरियम के बजलथि, तैं ओ दोनों हुनका लग आबि गेलाह। एहि बातक अहाँ 6 पद में देख सकैत छी। एहिठाम हमरा सब एकटा आर संदर्भ के देखै छी कि हुनक लोग अर्थात हुनक अपन लोक जहन हुनक शिकायत करनाइ आरम्भ कऽ दैत छनि तहन ई बात प्रभुके नीक नहि लागैत छै। आ ओ हारून के आ मरियम के अपना एहिठाम बजा कऽ की कहैत छनि तकरा हमरा लोकनि देखैत छी। तहन प्रभु कहलनि, हमर कथा सुनू, जँ अहाँमे से केओ भविष्यवक्ता छथि तऽ हम प्रभु हुनका ऊपर स्वयं प्रकट भऽ कऽ आ सपनामे हुनका संग कथा करब। मुदा हमर दास मूसा एहन नहि छथि तऽ ओ हमर समस्त घरानामे विश्वासयोग्य छथि। एहिठाम प्रभु परमेश्वर मूसाके विषयमे बता रहल छथि कि ओ कतेक नम्र मनुख छथि, अर्थात प्रभुक दृष्टिमे मूसाके एहिठाम स्थान बड ऊँच छनि। हमर भाई बहिन, विनम्र भेलाके कारणे मूसा प्रभुक नजरीमे खूब ऊँच उठल छथि। हमरो लोकनि हुनका नजरीमे ऊँच उठि सकैत छी। हमरा सब जतेक दिन एहि संसारमे जीवित छी, जीवित रहलाके कारणे प्रभुक महिमाके सेहो हमरा सब देख सकैत छी। हुनकासँ हम गुप्त रीतिसँ नहि मुदा सन्मुखमे कथा करैत छी आर ओ प्रभुक स्वरूप निहारैत पाबैत छथि। तैं अहाँ सब हमर दास मूसाके शिकायत करैत किएक नहि डेराइत छलहुँ हँ? एहिठाम देखियौ प्रभु अपन ताड़ना ओतऽ दऽ रहल छथि। किनका? तऽ हारून के आ मरियम के। एहिठाम ओ कहैत छथि कि अहाँ सब किएक नहि हमरासँ डेराइत छी, जहन अहाँ एहि बातक खूब नीकसँ जानैत छी कि प्रभु मूसाके कतेक प्रेम करैत छथि। तहन प्रभुक कोप हुनका ऊपर भड़कलैक और ओ सब ओहिठामसँ चलि गेलाह। एहि बातक हमरा लोकनि यही अध्याय के 6 पदसँ लऽ कऽ 9 पदमे देख सकैत छी। एहिठाम प्रभु बाजि रहल छथि जे हम भविष्यवक्ताके चुनैत छी और मूसा तऽ ओहि सबमे सँ विनम्र छथि। एहिठाम मूसाक बड़ाई करैत प्रभु नहि अघाबैत छथि। ओ बेर बेर एहि बातक कहैत छथि कि मूसा बड विनम्र मनुख छथि। तहन ओ बादल तम्बू पर सँ उठि गेलैक और मरियम कोढ़क कारणे हिमक समान श्वेत भऽ गेली। हारून मरियमक 10 दिन दिस दृष्टि कयलथि। ओ देखलाह जे मरियम कोढ़ रोगसँ ग्रसित भऽ गेली। देखियौ, एहिठाम परमेश्वरक कोप मिरियमक ऊपर उठल छनि, बा एना कहियौ कि हुनका जिंदगीक ऊपर समा गेलनि। तहन अहाँ एहि पदक और एक बेर देखियौ। तहन ओ बादल तम्बू पर सँ उठि गेल आर मिरियम कोढ़क कारणे हिमक समान श्वेत भऽ गेली। हारून मिरियमक दिस दृष्टि कयलथि आ देखलाह जे मिरियम कोढ़ रोगसँ ग्रसित भऽ गेल छलीह। एहिठाम प्रभुक बड कठिन न्यायक हमरा सब देख रहल छी। प्रभुक संग जे एहिठाम कथा भेल छल वएह बातक एहिठाम सेहो बतायल गेल छैक। अर्थात प्रभु मरियमक संग जे न्याय कयने छलाह तकरा एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। प्रभुक न्याय बड कठिन रहनि, अर्थात एना कहियौ कि प्रभु अपन कठिन न्यायके एहिठाम देखा रहल छथि आ मूसा हुनका हेतु प्रार्थना करैत छथि। एना तऽ प्रभु मरियमके नीक कऽ देने रहथि, मुदा एहिके बादो हुनका छावनीसँ बाहर 10 रोज रहऽ पड़लनि। प्रभु मूसासँ कहलनि, ई सजा तऽ मरियमके भोगैके रहनि। मरियम 7 रोज धरि छावनीसँ बाहर बन्द रहली और जाबे धरि मरियम वापस नहि आबि सकली ताबे धरि लोक सब प्रार्थना करैत रहथि। तकरा बाद ओ सब हेसोरेतसँ प्रस्थान कऽ कऽ परान नामक निर्जन प्रदेशमे अपन डेरा ठाढ़ कयलथि। एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी कि ओ सब अखन निर्जन प्रदेशक यात्रामे छथि। एक ठामसँ दोसर ठाम आ दोसर ठामसँ तेसर ठाम ओ सब जा रहल छथि आ जतऽ जतऽ प्रभुक आज्ञा भेटैत छनि ओतऽ ओतऽ ओ सब तम्बू गाड़ि कऽ छावनी बना कऽ रहैत छथि। हमर भाय बहिन, हमरा लोकनि अपन जिंदगीक यात्रामे छी। हमरा लोकनि जिंदगीक यात्राके कोना निभा रहल छी, बा एना कहियौ कि हमरा लोकनि जिंदगीक यात्राके कतेक नीकसँ कऽ रहल छी, ई हमरा सभक ऊपर अछि। प्रभु हमरा सबके ई आज्ञा दैत छथि कि जिंदगीक बाटमे, जिंदगीक यात्रामे हमरा लोकनि कतेक नीक लोक छी। हमर भाय बहिन, यात्रा जिंदगीक लेल बड अनुभवक चीज थिक। जेना हमरा लोकनि यात्रा कऽ कऽ देखैत छी, यैह बात हमरा लोकनि एहिठाम मरियमक जिंदगीमे देखैत छियनि। हारूनके कोढ़ नहि भेलनि, कारणे ओ तऽ महायाजक छलाह। मुदा जँ हुनका कोढ़ भऽ जैतियनि तऽ की ओहि शस्त्रा पर प्रभुक सेवा के करतिक? हारून अगुआ नहि रहथि तऽ ओ पुजारी जरूर छलाह, एहिमे कनिको संदेह नहि थिक। अब हमरा लोकनि आगूक अध्यायके किछु मुख्य बातक देखब। अब हमरा सब अध्याय 13 के किछु जे बात अछि तकरा देख रहल छी। इसराइली सब कादेश पहुँच चुकल छथि। ओ कनानक लग पासमे अछि, ई बातक बतायल सेहो गेल छैक जे हुनका सभक अविश्वासक कारणे कादेश मुश्किल जगह बनि गेल रहैक। एहिठाम देखैत छी कि कहियो कहियो विश्वासक कारणे हमरो सभक जिंदगीके यात्रा बड कठिन भऽ जाइत अछि। हमरा सब जहन जिंदगीके यात्रामे छी तऽ हमरो सब कहियो कहियो बड कठिनाइमे पड़ि जाइत छी। अध्याय 13 12 जतऽ हमरा लोकनि देखलहुँ हँ ओहि सबटामे एहि बातक विषयमे बतायल गेल छैक। अध्याय 13 मे बतायल गेल छैक जे 12 टा जासूसक पठायल जाइत छनि। ओ बखान करैत छथि, मुदा एहि विषय पर तऽ एना 2 तरहक बखान आबैत अछि। आ पुनः प्रभु मूसासँ कहलनि, कनान देश जकरा हम इसराइली सभक दऽ रहल छी तकर भेद लेबाक हेतु किछु पुरुषक पठाउ। ओ सब हुनक कुलक एक एक प्रधान पुरुष होइक। प्रभुसँ ई आज्ञा पाबि कऽ मूसा एहि तरह पुरुषक परानक निर्जन प्रदेशमे पठा देलनि, जे सभक सब इसराइलीक प्रधान रहथि। एहि बातक अहाँ 1 पदसँ लऽ कऽ 3 पदमे देख सकैत छी। आब ओतऽ गुप्तचर पठाओल जा रहल अछि। हुनका मंत्रणा करक रहनि कि कोना कऽ ओहिठाम जाकऽ ओहिठामक भूमिक विषयमे, ओहिठामक लोकक विषयमे आबि कऽ पता लगा कऽ हिनका सभक बता दियनि। एहिठाम चारू सुसमाचारक सच्चाईके अलग अलग दर्शायल गेल अछि। एना तऽ एहिठाम बतायल गेल अछि जे प्रभुक मंत्रणा रहनि। तहनो पद 6 सँ लऽ कऽ 8 पद धरि देखब। यहूदाक कुलमे सँ यपुत्रेक पूत कालेब इस्काराक कुलमे सँ योसेफक पुत इगाएल, एप्रेमक कुलमे सँ नूनक पुत होसे। एहिठाम दू तरहक रिपोर्ट आबैत अछि। एक जे आबैत अछि ताहिमे प्रभुक लोकक विषयमे बतायल गेल अछि, तकरो बखान एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। गुप्तचरक विषयमे जे वाचनात्मक बखान एहिठाम आयल अछि ओ थिक हुनका सभक कनान देश भेजबाक कालमे मूसा बाजलथि, एहि दऽ कऽ जाउ, अर्थात दक्षिण देश दऽ कऽ जाउ, पहाड़ी देशमे जाकऽ देख लिअ जे ओ देश केहन अछि आर ओहिमे बसल लोक सेहो केहन छथि, तकरा देख लेब। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी बलवान आ निर्बल कम छथि कि बेसी, सेहो अहाँ जाकऽ देख लेब। आ जाहि देशमे ओ बसल छथि केहन अछि, नीक वा खराब, ओ सब केहन केहन बस्तीमे बसल छथि, तम्बूमे रहैत छथि वा गढ़ बनाकऽ वा किला बनाकऽ रहैत छथि, तकरो जानकारी अहाँ सब लऽ कऽ ओहिठामसँ घुरब। ओ देश केहन अछि, उपजाऊ अछि कि बंजर अछि, ओतऽ वृक्ष अछि कि नहि, अहाँ हिया बान्हि कऽ चलब, ओहि देशक उपजमे सँ किछु नेने सेहो आयब। ओ काल पाकल दाखक काल छल। एहि बातक हमरा लोकनि 17 सँ 20 पदमे देखैत छी। अब ई काल गुप्तचरक जेबाक रहनि। हुनका सभक अपन अपन प्रतियोगिताक अनुसार अपन अपन योग्यताक अनुसार काज करक रहनि। एहि बातक एहिठाम जानकारी सेहो हमरा लोकनि पाबैत छी। एहि बातक जानकारी सेहो भऽ गेल अछि जे ओ सब की करबाक ओतऽ गेल छथि, ई बातक सेहो हुनका बतायल गेलनि। पद 21 जँ अहाँ देखबै तऽ ओहिठाम एहि तरहक बात बतायल गेल छै। अहूँ एहि पदक देखी जे कतेक देरी अछि एखन। तैँ ओ सब चलि देलखिन और सीन नामक निर्जन प्रदेश होइत रहबाक धरि जे हमातक बाटमे अछि सम्पूर्ण देशक देख कऽ तकर भेद लऽ लेलनि। एहि पदक आर एक बार देखी। तैँ ओ सब चलि देलखिन आर सीन नामक निर्जन प्रदेश होइत रहोबाक धरि जे हमातक बाटमे अछि सम्पूर्ण देशक देख कऽ तकर भेद लऽ लेलनि। हमात ओहि प्रदेशक अंतिम उत्तरी छोरमे रहैक। तकरा बाद हुनका सभक सत्यक साक्षात्कार होइत छनि आर ओ सब प्रभुक महिमाके बड नजदीकीसँ अनुभूति करैत छथि। पद 26 आ 27 मे एहि बातक पूर्ण जानकारी होइत अछि। तहन आउ हमरा सब ओहि दोनो पदक देखबै। आ पारान जंगलक कादेश नामक स्थानमे मूसा, हारून और समस्त इसराइलीक मंडलीक लग पहुँचलाह। हुनका आ सम्पूर्ण मंडलीक संदेश देलनि आ ओहि देशक काल हुनका सभक देखौलथि। एहिठाम एक बेर आओर एहि पदक हमरा लोकनि देखब। आ पारान जंगलक कादेश नामक स्थानमे मूसा, हारून आर समस्त इसराइलीक मंडलीक लग पहुँचलाह। हुनका आ सम्पूर्ण मंडलीक संदेश देलनि आ ओहि देशक फलक हुनका सभक सेहो देखौलथि। ओ सब मूसासँ वर्णन कयलथि, जाहि देशमे अहाँ हमरा पठौने छलहुँ हेँ ओहिमे हम गेलहुँ, ओहिमे सत्य रूपे दूध और मधुक नदी बहैत अछि, तकर उपज के फल हम अनने छी। एहि बातक अहाँ एहिठाम देखब, ओ देखाबैत छथि 26 आ 27 पदमे। अंतिम बात एना बतायल गेल छै, सत्य रूपे दूध आर मधुक नदी बहैत अछि, तकर उपजा के फल ई अछि। ओ लऽ कऽ जे अनने रहथि ओ हुनका देखा देलखिन। गुप्तचरक ई रिपोर्ट हुनका सभक आशाक बाट आर अजगुत कऽ देलखिन। एना कहियो कि हुनका सभक जे आशाक बाट रहनि से आर बेसी मजगूत आ इजोतसँ भरि गेलैक। मुदा कालेब मूसाक सन्मुख प्रजाक लोकक चुप करबाक मनसासँ बाजलथि, हमरा सब चढ़ि कऽ ओहि देशक सपना देख लिख, किएक तऽ निस्संदेह एहन करबाक क्षमता हमरा सबमे अछि। 30 पदमे एहिठाम हमरा लोकनि देखै छी। एहि पदक आर एक बार देखी। मुदा कालेब मूसाक सन्मुख प्रजाक लोकक चुप करबाक मनसासँ बाजलथि, हमरा सब चढ़ि कऽ ओहि देशक अपना कल देख लेब, किएक तऽ निसन्देह एहन करबाक क्षमता हमरा सबमे अछि। एहिठाम हमरा सब रिपोर्टक सेवकाईके देख रहल छी। ई सुनलाक बाद सब केओ बड हरखित भेलाह आ हुनका सभक मन खूब हरखित सेहो भऽ गेलनि। यहोशू एहि बातसँ राजी भऽ जाइत छथि जे इएह रहनि प्रभुक महिमामे अहाँ सभक वाचा आर तकर प्रासाद। हमर भाय बहिन, हमरा सब प्रभुक महिमा जहन सुनैत छी आ कोनो तरहक रिपोर्ट जे हमरा सभक लग आबैत अछि कि प्रभु अमुक जगहमे अमुक मनुखके नीक कऽ देलनि, तऽ हमरा सभक सुनि कऽ मन खूब हरखित होइत अछि। अहूँमे सँ जँ केओ हमरा सभक लग पाती लिखैत छथि कि भैया अमुक बीमारीसँ हम चंगाई पयलहुँ, अमुक समस्यासँ प्रभु हमरा सभक उबारि देलखिन, ई सब सुनि कऽ हमरा सभक मन खूब हरकित होइत अछि। तहन हमरा सब सोचैत छी प्रभु हमरा सभक प्रार्थनाके सुनि रहल छथि। हमर भाय बहिन, प्रभु प्रार्थना सुनऽवला छथि। जँ अहाँ हुनकासँ प्रार्थना करैत रहब तऽ निश्चित रूपेण हुनक आशामे अहाँ बान्हल रहब। हुनक आशासँ केओ अहाँके अलग नहि कऽ सकैत छथि। हम ओतो निपोलोके अर्थात नपीली जातिके आनक वंशके देखलहुँ हेँ। हम अपन दृष्टिमे हुनका सन्मुख एना कहियो बहुत छोट देखाइ पड़ैत छी और अनेरे हुनका दृष्टिमे रिड्डी मालूम पड़ैत रहैत छी। एहिठाम जे प्रभु बता रहल छथि एकटा विशेष जातिक विषयमे पवित्र शास्त्र बाइबिल बताबैत अछि। ओहि जातिक नाम एहिठाम नपीलोग बतायल गेल छनि, जकरा नपीली सेहो कहैत जाइत अछि। मुदा ओहि वंशके जँ ओ सब देखलथि कि की देखैत छथि कि हुनक काया एकदम दैत्यक समान खूब पैघ छनि आ हमरा सब हुनका सन्मुखमे टिड्डीक समान बहुत छोट देखाइ पड़ैत छी। ई एकटा बात अछि, एहि विषयके ऊपर हमरा लोकनि आर कहियो दोसर दिन कथा करब। तहन ई बातक 33म पदमे बतायल गेल अछि। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ खोलि कऽ पढ़ि सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, आब हमरा सब देखैत छी कि सम्पूर्ण मनुख जातिके शान्तिके कारणे परमेश्वरक जे काया धारण एहि संसारमे भेलैक, अर्थात जे ओ देही धारण कयलथि, मनुखक देही ओ किया कयलक एहिठाम सेहो प्रकट होइत अछि। किएक तऽ मनुख जातिके सम्पूर्ण रीतिसँ पिता परमेश्वर आराम आ शान्ति देबाक इच्छा राखैत रहथि, तैँ ओ प्रभु यीशु मसीहके हमरा सभक एहिठाम पठा देलखिन, अर्थात हमरा सभक लग पठा देलखिन। ओ हमरा मध्यमे आबि कऽ छलाह, रहला, एखनो छथि। हमरा लोकनि आँखिसँ देख नहि सकैत छी, दैहिक आँखिसँ, मुदा विश्वासक आँखिसँ हमरा सब हुनका देख सकैत छी। जँ अहाँके लग विश्वासीक आँख अछि तऽ प्रभुक दर्शन एखनो अहाँ कऽ सकलहुँ हेँ। एहि सब बातक भेद बुझबाक लेल हमरा लोकनि पवित्र पोथीक अध्ययन क्रमबद्ध रूपेँ कऽ रहल छी। आब आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा हमरा दिअ, किएक तब अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक नेह सैत घड़ी अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।